देखिए दर्शक बंधु, अभी चुनालाल जी हैं, इनकी हीरोइन है और मोहतरमा हमारे बम्मा वाली हैं और साथ में हमारे झूनालाल भी हैं। अभी जो है इन लोगों का सीन अभी होगा, उधर शूटिंग चल रहा है ढोरबा जी फोफी जी का। तब तक ये लोग रिहर्सल कर रहे हैं, पूरे पूरे रिहर्सल में है। अभी चुनालाल जी का कोई गीत होने वाला है शूट। कौन सा गीत होने वाला है सर आपका गीत? हाँ। बाबू हो खोज के, सॉरी, बाबू हो कनिया खोजलहुँ छै ब्यूटीफुल हो, आहा थाली में लऽ कऽ आबा और फूल अड़हुल हो। दर्शक बंधु, ई जे गड़बड़ा रहल यऽ हिनकर गीत, ओहि दुआरे गड़बड़ाइ छै कि अखन ई कंपोज भऽ रहल छै। कंपोज भऽ रहल छै, ऊपर से अखन फूल के नहि गाबि रहल। अहाँके ई गीत अखन कंपोजे केलहुँ हन आओर कंपोज कऽ कऽ जे छै से अखन हिनका मतलब सेटिंगे कऽ रहलियै हन, तऽ ई गीत पूर्णतः याद भऽ जेतै। कनि कंपोज फेरसँ दोबारा हिनका कहै। देखियौ, ई गीत एना रहत। बाबू हो कनिया खोजलहुँ छै ब्यूटीफुल हो। देखियौ, ब्यूटीफुल छै, हुनका तरफ देखियौ, नजरमे देखियौ, अहाँ नजरमे कथी देखाइए? ब्यूटीफुल लगैए ने? एकदम पूरा। बाबू हो कनिया खोजलहुँ छै ब्यूटीफुल हो, थारीमे लऽ कऽ आब फूल अड़हुल हो, बात मान बाबू तू उतार एकर आरती, बात मान बाबू तू उतार एकर आरती, राति भरि दबा कऽ रखबै छै विविध भारती, राति भरि दबा कऽ रखबै छै विविध भारती। वाह, इएह देखियौ की होइ छै शूटिंगके दरमियान जे गीत अपने सब सुनै छियै, कतहुसँ कॉपी नहि रहै छै, एकरा कम्पोज करै छियै आओर गीत चलिते फिरते शूटिंग करिते तक कम्पोज भऽ जाइ छै। अखन ई गीत कम्पोज केलहुँ हँ, चुनालाल जी कनि ध्यानमे लै छथिन आओर फेर ई गीत गेथिन, पूरा मस्तसँ गीत गेथिन। अहाँ सब सुन गइयो एक बेर, देखियौ कोशिश करू। बाबू हो कनिया खोजलहुँ छै ब्यूटीफुल हो, ओहो हो, थालीमे लऽ कऽ आबा फूल अड़हुल हो, ओहो हो, बात मान बाबू तू उतार एकर आरती, आहा, बात मान बाबू तू उतार एकर आरती, आहा, राति भरि दबा कऽ रखबै छै विविध भारती, ओहो, राति भरि दबा के रखबै छै विविध भारती। लेकिन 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 एगो बात यऽ चुनालाल जी, भगवान अहाँके हीरोइन बहुत ठीक देलक हन कि ओइ ओइ हीरोइन शर्मा गेल अहाँसँ यौ। अच्छा चुनालाल जी, चुनालाल जी, चुनालाल जी, ई कहियौ, ई कहियौ कि मतलब ई हीरोइनके देख कऽ अहाँके की मनमे मतलब फीलिंग अबैए? अरे बाप रे बाप, की फीलिंग आबैए? हँ, मतलब की बुझाइए अपने आपके? बड़ा अहाँ हँसि रहल छी ताहि दुआरे ई सवाल पुछलहुँ। आब एगो कुमार आदमी से ई बात पूछबै तऽ की करतै? ओ हँसबे करतै। झूनालाल जी, इम्हर अइयौ, अहाँ तऽ बियाहल से बियाहल कनि छी, अखन ई एजेड बुढ़बाके रोलमे छथिन, बापके रोलमे, फिर भी दिलके बात पूछै छी, एतऽ सटि कऽ कनि। कहलहुँ कहलहुँ जे ई चूनालाल जी जे कहि रहल छथिन जे एक कुमार आदमीसँ की पूछै छियै, तऽ अहाँ की कहबै हीरोइनके देख? आब जेनाकि चूनालाल एहन की सुन्दर सोचैत हीरोइन हेतै? होइए। चूनालाल मोनहि मोन की सोचैत हेतै देख? देखियौ, चूनालाल मोने मोने सोचैत हेतै, हँ, केहन हमरा मिल गेल। अच्छा। आ ई कहैमे लोकके लाज लागै छै, की बात सब होइ छै से। ओ तऽ ई कहू जे चूनालाल जखन के चूनालालके हीरोइन एते सुन्दर मिलै छै तऽ अहाँके जलनो होइए? देखियौ, हमरा किया जलन हैत? मोने मोन सोचैत हेबै हे। मोने मोने ई सोचै छलहुँ जेना हमहूँ बूढ़ भऽ गेलियै तऽ हमरो एहन मिल जेतै तऽ बढ़िआँ रहितै। हीरोइन हीरोइन खुश भऽ गेल झोनालाल। अच्छा, अहाँके होइत होइए? कनिया खोजलहुँ छै ब्यूटीफुल हो, कमॉन, थालीमे लऽ कऽ आबा फूल अड़हुल हो। अहाँ कहियौ। मान बाबू तू उतार एकर आरती, उतारू आरती तोरा कने। बात मान बाबू तू उतार एकर आरती। राति भरि दबा कऽ रखबै छै विविध भारती। राति भरि। झूना लाल जी, जेना अखन ई करै छलै चालि चलन, तऽ अहाँके किनको दिलमे दर्द भेल कि एना? हमरा तऽ दर्द खूब होइ छलै, एते होइ छलै से हद से फाजिल। मोन तऽ होइ छलै हमरो एना करऽ दितै तऽ आओर मजा अबितै। बाजि रहल है झूलालाल बुढ़ारी में। देखिए, बुढ़ारी दिल में होता है। अरे लोग उम्र कहता है बुढ़ारी। ओ नहि, ठीक है। बुढ़ारियो में जवानी जागल रहो नहीं हो। झूलालाल, एगो बात पूछै छी अहाँसँ। कहली कि आदमी बूढ़ भऽ जाइ है तऽ मतलब हर चीजे बूढ़ भऽ जाइ है कि मतलब मने से बूढ़? ये हर चीज किया बूढ़ हेतै? दिल थोड़े बूढ़ होइ छै। आइ जियो। जियो जियो जियो। सारी कथी ला हमरा बेइज्जती करे? कथी बेइज्जती कहाँ करबै छी? केहन मिलल ब्यूटीफुल, तऽ आब की चाही? अरे वाह, सही बात, बहुत अच्छा। किछु बाजि नहि रहल छी हीरोइन। अच्छा, आब हीरोइनसँ पूछै छी। अथी हीरोइन जी, ई कहियौ कि हीरो अहाँके पसन्द यऽ कि हीरोके बाप पसन्द यऽ? के पसन्द? हीरो। हीरो पसन्द यऽ? अच्छा। मुँहसँ खोलि। अहाँके मोनमे केहन हीरो यऽ, जे केहन चाही अहाँके? हमरा मनमे? हँ, देखियौ, हर लड़कीके एक सपना होइ छै। अहाँके की सपना यऽ? मतलब कई तरहके रहै, तऽ मनमे की चलि रहल यऽ, जेना एहि तरहके रहितै? अभी? हँ। माने अभी रियल? हँ, रियल। रियल में के अभी? रियलमे, रियलमे की होइए रियल जे में एहि तरहके लाइफ पार्टनर रहितै? रियल देखियौ, एगो बात कहै छी, लड़का कैसनो रहैके चाही मगर प्यार खूब करैके चाही। प्यार। हे, गिर पड़ब, गिर पड़ब, धैले बजरा गिर पड़ब। अच्छा अच्छा। क्या रंग के प्यार होए? कै रंग के नहीं, कभी भी ऐसा लड़का चाहिए कि अपना पत्नी के बहुत अच्छा से रखिए, माने कि हर चीज़, कपड़ा लत्ता, खाना पीना, हर चीज़ में ओकरा कोई चीज़ के कमी नहीं होके चाही। तऽ चूनालाल जी, अहाँ ख्याल रखै लए तैयार छियै? चलू। सच में। हाँ, तो ऐसे लड़का चाहिए हमरा। हाँ। हर तरहसँ अहाँ खुश रखबै? एकदम। आँय? पूरा मेंटेनेंस में। डिटो पावर। ए, कहै छी ने, की कहू अखन। चलू, अहाँके बेटाके बियाह भऽ जायत। देखियो, कहला से नहीं होता है, खेला से होता है। ये तोरी बात, अरे करबै ने यौ। तऽ दर्शक बन्धु, चूनालाल जी लड़की खोजि लेलक हन। जोरसँ एहि दुआरे नहि बजै छी कि उम्हर शूटिंग चलि रहल यऽ, ताहि दुआरे एखन जोरसँ बजबै तऽ उम्हर आवाज चलि जेतै, ताहि लऽ कऽ। तऽ एहि ब्लॉगमे अहाँ देख लेलियै कि चूनालाल जी पूरा लड़की खोजि लेलक आओर पूरा फरमाइश कऽ लेलखिन। आब आगेके जे छै से ई मतलब जे बन्धन एखन जुड़लै हन, ई आगे तक कते दिन तक रहतै से देखल जाय की। तऽ बस आब देख लियौ, उम्हर शूट खतम भेलै हन आओर हमर सबके शूट आब शुरू हेतै, तऽ हमसब जेबै आब शूट करऽके लेल। इम्हर शूट हम देख लियौ, कलाकार सब मोहतरमा जी छथिन हमर, आओर इम्हर हमर अथी की कहै छै, हीरोइन जी छथिन, फोफी जी अखन शूटिंगसँ एलखिन हन। इम्हर छथिन राघव जी। प्रणाम। शूटिंग भऽ गेलै राघव जी? जी जी, भऽ गेल। शूटिंग भऽ गेलै, राघव जी अपन कऽ कऽ एला हन। आब हमर सबके आब चालू। हिनकर सबके चालू हेतै, बुझलहुँ? चलू, बहुत बढ़िआँ। इम्हर जे छै से मनसुखा जी छथिन। चलू। चलू तऽ। सब गोटे सब सब भऽ गेलै। तऽ दर्शक बन्धु, ई ब्लॉग केहन लागल जरूर अपने सब कमेंट करब। एहिमे बस हमर सबके हँसी मजाक छलै हन आओर दिलके एक भावना रहै जे एक लड़का लड़कीके दिलमे की रहै छै, ओ चूनालाल जी आइ अहाँ सबके बीचमे प्रकट केला हन। अपने सब जरूर कमेंटमे लिखब।